नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। अंजे सा सुनल जाऊ समाचार। एखनुक मुख्य समाचार। पुलिसक मोस्ट वांटेड सूची में रहल जनतांत्रिक तराई मुक्ति मोर्चा ज्वाला समूहक मोहतरी धनुषा इंचार्ज त्यागी गिरफ्तार। पत्रकार सभक आंदोलन में अंतर्राष्ट्रीय संस्था आईएफजे द्वारा जनाओल गेल ऐक्यबद्धता। किछुए दिन में लोड शेडिंग अंत भ जायत, ऊर्जा मंत्री बिष्टक कहब। शांति प्रक्रिया ठोस रूप में आगा नहीं बढ़ल है, बजट नहीं लाबऽ देवक नेपाली कांग्रेसक चेतावनी। समाचार विस्तार में। पुलिसक मोस्ट वांटेड सूची में रहल जनतांत्रिक तराई मुक्ति मोर्चा ज्वाला समूहक मोहतरी धनुषा इंचार्ज भारत से गिरफ्तार भेल अछि। ज्वाला समूहक धनुषा मोहतरी इंचार्ज जीवन त्यागी कहाय वाला इंद्रजीत यादव भारतीय पुलिसक सहयोग से गिरफ्तार भेल अछि। मोहतरीक भमरपुरा 9 भगवतीपुर रहनिहार यादव के बिहार पुलिसक गश्ती टोली भारतक सिरसिया गाम से गिरफ्तार केने सीमा सशस्त्र प्रहरी सुरक्षा बल जलेश्वरक प्रहरी उपरीक्षक जनक बहादुर बोहरा जानकारी देलनि अछि। त्यागी ऊपर मोहतरी धनुषा आ सरलाही जिला प्रहरी कार्यालय में 1 दर्जन से बेसी अपहरण, चंदा, आतंक आ हत्याक मुद्दा सब दर्ता रहल पुलिस जनौलक अछि। यादव लंबा समय से पुलिसक मोस्ट वांटेड सूची में छलथि। गिरफ्तार यादवक संग से 2 थान हथियार बरामद भेल पुलिस जनौलक अछि। मधेसी जन अधिकार फोरम गणतांत्रिक धनुषा जिला कार्य समिति गठन कयलक अछि। जनकपुरक भमरपुरा चौक में मधेसी युवा, विद्यार्थी, बुद्धिजीवी, महिला, किसान सहितक बैसल बैसार से सुरेंद्र कुमार मंडलक संयोजकत्व में आई गठित समितिक उपाध्यक्ष में अब्दुल्ला शेख आ संजय प्रसाद शाह छथि। तहिना सचिव में दीप नारायण यादव, सह सचिव में ललन झा आ कोषाध्यक्ष में उर्मिला महतो के चयन कयल गेल अछि। पार्टी केंद्रीय कोषाध्यक्ष सुरीता शाहक उपस्थिति में गठित उक्त समितिक सदस्य सब में इंद्रेश सिंह, संतोष कुमार शाह, लवलेश गुप्ता सहित के चयन कयल गेल विज्ञप्ति में उल्लेख अछि। विराटनगर के पत्रकार खिलनाथ ढकाल ऊपर आक्रमण करऽ योजनाकार के पुलिस प्रशासन एखन धरि गिरफ्तार नहीं केने विरोध में आई निकलल बृहत रैली जिला प्रशासन कार्यालय मुरन के आगा धरना देलक अछि। स्थानीय संसारी माई स्थान से निकलल ओ रैली में विभिन्न राजनीतिक पार्टी, विद्यार्थी संगठन, संचारकर्मी सब सर्वसाधारण के सहभागिता छल। घटना में संलग्न रोहित कोइराला आ अर्जुन राय के पुलिस गिरफ्तार केलाक बादो यूथ फोर्सक परशुराम बस्नेत एखनो फरार रहल अछि। राजधानी में एमालेक भातृ संगठन युवा संघ के अध्यक्ष महेश बस्नेत परशुराम अपना संगे रहल कही गिरफ्तार करक लेल पुलिस के चुनौती देलाक बाद विराटनगर में ओकरा गिरफ्तार करक लेल दबाव दैत विरोध प्रदर्शन भेल अछि। एहि बीच पत्रकार सभक अंतर्राष्ट्रीय संस्था आईएफजे नेपालक विभिन्न स्थान में पत्रकार सब ऊपर भेल आक्रमण के विरोध में नेपाल पत्रकार महासंघक आंदोलन में ऐक्यबद्धता जनौलक अछि। आईएफजे एशिया प्रशांत निर्देशक जैकलिन पार्क विज्ञप्ति जारी क शारीरिक आ व्यावसायिक सुरक्षाक मांग करैत नेपालक पत्रकार सब शुरू केने आंदोलन में ऐक्यबद्धता जनौलनि अछि। आईएफजे जनकपुरक पत्रकार उमा सिंहक हत्या में ललिता सिंह आ नेमलाल पासवान के जन्म कैदक सजा देने जिला अदालत धनुषाक फैसला के स्वागत कयलक अछि। बेलायती सरकार नेपाल बारूदी सुरुंग मुक्त देश बनल ऊपर बधाई देलक अछि। नेपालक एहि अभियान में बेलायत करीब 58 करोड़ रुपया सहयोग केने छल। फूलचौकीक अंतिम माइन क्षेत्र हटौलाक बाद देश आइ सँ औपचारिक रूपेण बारूदी सुरंग मुक्त क्षेत्र घोषणा भेल अछि। बेलायती दूतावास जारी केने विज्ञप्ति में बेलायती विदेश मंत्री जेरेमी ब्राउन, डीएफआईडी मंत्री एलेन डंकन आ रक्षा मंत्री एंड्रू रोबदन उक्त घोषणाक स्वागत करैत बधाई देने जनाओल गेल अछि। स्वयं ई उल्लेखनीय प्राप्ति में नेपाल के बधाई देबऽ चाहै छी कहैत विदेश मंत्री जेरेमी एहि सफलता के ओटावा महासंधि में प्रवेश करक अवसर के रूप में लेबक लेल आह्वान केने उल्लेख अछि। डीएफआईडी मंत्री एलेन एहि के बेलायती सहयोगक बढ़िया सदुपयोग बतौलनि अछि। रक्षा मंत्री रोबदन कहलनि जे नेपाल के भेटल एहन सफल शांति प्रक्रिया में रहल अन्य देश सभक लेल उदाहरण बनल अछि। भूमिगत माओवादी कम्युनिस्ट केन्द्र नेपालक एक गोट कार्यकर्ता जिल्लाक सदरमुकाम खलंगा से गिरफ्तार भेल अछि। केन्द्रक मध्य पश्चिम इंचार्ज तथा केन्द्रीय सदस्य राम सिंह उपनामक युद्धवीर सिंह के आई पुलिस गिरफ्तार केलक अछि। राम सिंहक नाम में हाथ हथियार तथा खर खजाना आ आगजनी संबंधी मुद्दा एहिसँ पहिनहि दर्ता रहल प्रहरी नायब उपरीक्षक राम प्यारा खरेल बतौलनि अछि। 3 महीना पहिनहि सँ राम सिंहक नेतृत्व के भूमिगत रहल टोली गत चैत 8 गते मध्य पहाड़ी राजमार्ग में निर्माणक काज कर रहल डोजर के जरौने छल। सर्वस्व सहित जन्म कैदक फैसला सजाय तोकल गेल सभासद बालकृष्ण ढुंगेल के जेल देवक मांग करैत आई सर्वोच्च अदालत में रिट पड़ल अछि। सर्वोच्च अदालत केने फैसला कार्यान्वयन नहि भेलाक बाद ढुंगेल हत्या केने उज्जन कुमार श्रेष्ठक दीदी सावित्री श्रेष्ठ रिट दायर केने छथि। रिट में ढुंगेल के तत्काल गिरफ्तार क क जेल भुगतानक लेल कारागार पठावक, हुनका व्यवस्थापिका संसदक आ संविधान सभाक सदस्यक रूप में काज नहि करऽ देबक, विपक्षी के नाम में परमादेश जारी करबा लेल रिट में मांग कयल गेल अछि। गृहमंत्री संविधानक धारा 151 बमोजिम हुनक कैद माफ क देबक सार्वजनिक वक्तव्य देने रहितो आपत्ति जनबैत फैसला कार्यान्वयन में प्रभाव पड़ऽ जकाँ आम माफी जेहन उन्मुक्ति नहि देबक अंतरिम आदेशक मांग कयल गेल अछि। एम्हर सर्वोच्च अदालत सर्वस्व सहित जन्म कैद फैसला केने माओवादी सभासद ढुंगेलक सजाय माफ नहि करबा लेल एमाले महासचिव ईश्वर पोखरेल प्रधानमंत्री झलनाथ खनालक ध्यानाकर्षण करौलनि अछि। एमालेक सगरमाथा अंचल नेता सब सेहो ढुंगेल के सरकार माफी देबऽ लागल जानकारी पाओल गेल कहैत ओहि के रोकबाक मांग करैत प्रधानमंत्री के ज्ञापन पत्र बुझौलक अछि। ऊर्जा मंत्री गोकर्ण विष्ट किछुए दिन में लोड शेडिंग अंत भ जायत दावा कयलनि अछि। ओ चुहावट अंत क क लोड शेडिंग हटायब बतौलनि अछि। आई रिपोर्टर्स क्लब के साक्षात्कार में बजैत बिजली चुहावट नियंत्रण के काज प्रभावकारी रूपेण आगा बढ़ल बतौलनि अछि। मंत्री विष्ट कुल विद्युत के 6% चुहावट मात्रे नियंत्रण कयल गेल तऽ विद्युत प्राधिकरण के वर्ष में 2.5 अरब रुपैया नफा हैत जानकारी देलनि अछि। ओ एखन रफ्तार में काज भेल तऽ नेपाल 3 वर्ष में पूर्ण रूपेण लोड शेडिंग मुक्त भ जायत दावा कयलनि अछि। निर्माणाधीन विद्युत आयोजना सबके सरकार पूर्ण सुरक्षा देत कहैत ओ आवश्यकता अनुसार पुलिस, सशस्त्र आ नेपाली सेना के सुरक्षा उपलब्ध कराबक तैयारी भ रहल ओ जानकारी देलनि अछि। ओ कहलनि ऊर्जा मंत्रालय सेना परिचालनक लेल रक्षा मंत्रालय के आग्रह क चुकल अछि। प्रमुख प्रतिपक्षी नेपाली कांग्रेस शांति प्रक्रिया ठोस रूप में आगा नहि बढ़ धरि बजट नहि लाबऽ देबक चेतावनी देने अछि। बजटक लेल सहयोग करऽ सरकार केने आग्रह में कांग्रेस शांति प्रक्रिया में ठोस प्रगति भेलाक बाद मात्रे सहमति के आधार में बजट लाबक लेल सहयोग करब बतौलक अछि। बजट संबंध में सहमति जुटायब उप प्रधानमंत्री भरतमोहन अधिकारी आ गृहमंत्री कृष्ण बहादुर महरा आई कांग्रेस सभापति सुशील कोइराला संग विमर्श केने छलथि। कोइराला निवास महाराजगंज में भेल भेंट में उप प्रधानमंत्री द्वय देश में आर्थिक अनिश्चितता आबऽ लगलाक कारणे समय में बजट लाबक लेल सहयोग करऽ कोइराला के आग्रह केने छलथि। सरकार चालू आर्थिक वर्ष समाप्त होबऽ सँ पहिने आगामी वर्ष के बजट लाबक लेल तैयारी कऽ रहल अछि। सरकारक प्रमुख आर्थिक सलाहकार केशव आचार्य दल सब बीच सहमति भेल तऽ कोनो समय में बजट लाओल जा सकैया बतौलनि अछि। नेपाली कांग्रेस के केंद्रीय सदस्य सुजाता कोइराला पार्टी भादव 14 गते के बाद आंदोलन करब कहने के कोनो तुक नहीं रहल बतौली अछि। प्रेस यूनियन चितवन आई नारायणगढ़ में केने पत्रकार सम्मेलन में बजैत कोइराला देश राजनीतिक जटिलता तरफ पहुंचल समय में आंदोलन के कोनो अर्थ नहीं रहल बतौली अछि। ओ आंदोलन से पार्टी के नुकसान पहुंचत बतौली अछि। किछु दिन पहिने काभ्रे के धुलीखेल में भेल कांग्रेस जिला सभापति सबके जमघट आगामी 14 गते भीतर शांति प्रक्रिया आ संविधान निर्माण निष्कर्ष में नहीं पहुंचत दावा करैत ओहि के बाद आंदोलन में जाय के निर्णय केने छल। आंदोलन में जनता के साथ रहत या नहीं रहत निश्चित नहीं भेल आंदोलन केनाई के अर्थ नहीं रहल कोइराला के तर्क छलनि। नेत्री कोइराला आंदोलन से बेसी एखन शांति आ संविधान के एजेंडा प्रमुख रहल बतौली अछि। संविधान में देखल गेल विवाद समाधान करक लेल गठित उप समिति राज्य पुनर्संरचना तथा राज्य शक्ति के बांटफांट समिति के प्रतिवेदन में कायम विवाद कम करक जिम्मा कार्यदल के देल गेल अछि। संविधान सभा सचिवालय समिति के प्रतिवेदन में कायम 78 टा विवाद के 26 में झाड़ल जा सकैत अछि। सुझाव देलाक बाद उप समिति ओहिमे और अध्ययन करक लेल कार्यदल के जिम्मा देलक अछि। उप समिति के सदस्य लक्ष्मण लाल कर्ण के संयोजकत्व में गठित कार्यदल 7 दिन भीतर राजनीतिक विमर्श के बाद बैसार में प्रतिवेदन पेश करता। राज्य पुनर्संरचना के मस्यौदा में राज्य के संख्या ओहि के सीमा सहित के विषय में विवाद अछि। उप समिति के संयोजक पुष्प कमल दाहाल के अस्वस्थता के कारण एहि सँ पहिने 2 बेर बैसार बैस नहि सकलाक बाद आइ बैसल बैसार में विवाद अंतक लेल राजनीतिक सहमति आवश्यक रहलाक कारणे विमर्श तीव्र बनाब ऊपर नेता सब जोर देने छलथि। अब जनकपुरक तापक्रम। अखन जनकपुरक तापक्रम 35 डिग्री सेल्सियस अछि। अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। पुलिसक मोस्ट वांटेड सूची में रहल जनतांत्रिक तराई मुक्ति मोर्चा ज्वाला समूहक मोहतरी धनुषा इंचार्ज त्यागी गिरफ्तार। पत्रकार सभक आंदोलन में अंतर्राष्ट्रीय संस्था आईएफजे द्वारा जनाओल गेल ऐक्यबद्धता। किछुए दिन में लोड शेडिंग अंत भ जायत ऊर्जा मंत्री बिष्टक कहब। शांति प्रक्रिया ठोस रूप में आगा नहीं बढ़ल है, बजट नहीं लावत देवक नेपाली कांग्रेसक चेतावनी। एहिक संग आजुक समाचार अतै सम्पन्न होइत अछि। पुनः जानकी समाचार ल उपस्थित हैब। हम अंजय विदा लै छी। नमस्कार। अरे भाई की सुनू, पल पल के खबर घर बैसल सुनू।